जाइ छी लभर से अपना भेंट करैले, भेंट करैले, मामला सेट करैले, भेंट करैले रे दोस्त, मामला सेट करैले। जाइ छी लभर से, जाइ छी लभर से अपना भेंट करैले, जाइ छी लभर से अपना भेंट करैले। दोस्त। हाँ दोस्त। भिखारी बन के कतौ लऽ जाइ छी दोस्त? दोस्त, हम लऽ जा रहल छियौ तोरा अपना गर्लफ्रेंड से मिले के लिए। गर्लफ्रेंड से? हाँ। ए, की ए, ए। बताइयो दोस्त, एगो देखी हमर गर्लफ्रेंड छलै। हमरा साथे केहन सुंदर साथे साथे पढ़ै छलहुँ। साथे साथे? हाँ, देखी ओकर नसीब कते तेज छलै। ओ अपन बियाह शादी कऽ कऽ अपना सासुर बसै लगलै। विवाहो सब कऽ लेलकै? हाँ रे। ओ। आ देखै छी हम चाही के छलहुँ ताही के ताही छी, आँय कुमारे एखन तक छी ओकरा यादमे, धोछिया के यादमे, आँय। लेकिन एको रत्ती शरम विचार नहि भेलै ओहि धोछिया के। ओकरा मिले लए जाइ छी तऽ फाटा सब पेन के किया जाइ छी? रे दोस्त, भिखमंगा बनि के। भिखमंगा के भेष पकड़ के एहि दुआरे जा रहल छियै कि देखी नीक कपड़ा पहिर के जैतियै आ ओकरा से भेंट करतियै, अगर जे ओकर घर वाला या चाहे कोई देख लेतै तब मारितौ पीटतौ अपना सबके, बुझलिही, बड़ बात कहितौ आ मारि मारि के तऽ चोटहा बना दैतौ, भोकना बिलार बना दैतौ। से तऽ बनाइए आ दितै। भिखमंगा बनि के जाइ छियै, अगर जे कुछ बातो भऽ गेलै तऽ कहबै हमसब भिखमंगा छी, हम भीख मांगै लए आयल छी, तऽ मारबो नहि करतै। तब तऽ बचे जेबै तब आराम से। हाँ। उठाइए ना, उठाइए ना। हेलो। अरे तोरी बहिन, बुझी रहो दोस्त, आँय फोन काटि देलियै तें ने एगो मर्दाबा फोन उठेने छलै। ओ मर्दाबा उठेने छलै? हाँ, आ साला फोन उठा के की कहै? के सार छारो बुझी। अबे तुरी के, तू कहबे कि लोभर के नंबर छै। रे नंबर तऽ ओकरे है, बुझली ही, हमरा बुझाइया ओकर स्या उठेने हेतै। फेर दोबारा लगा के देखै छी, फेर दोबारा लगबै छी, रुक जाओ। आ, आ, आ। रिंग जाय। उठाइए ना। सुते नहीं देते। उठाइए कर ना। फोन आवे। ए। उठाइए ना। ए देखियो तो केकर फोन आइले। उठाइए ना। ए फोन पकड़ू ना पहले। उठाइए ना। हेलो, के? ए गे, आवाजो तक बिसरि गेला गे। आय गे, हम चूना लाल बजै छियौ। ओ चूना लाल, लाइने पर रह, हमर घर वाला हमरा बगले में सुतल, कनी कात में बात करै छियौ। रे केना केना कऽ फोन केला रे? गे केना केना फोन केलियौ? आँय तू नहि बिसरि गेलै हमरा, लेकिन हम अखन तक तोरा याद करिते रहै छियौ। कहलियौ की जानू? हाँ कह न। तोरा से मिलै लए चाहै छी हम। हमरा से मिलै लए चाहै छी? रे केना मिलबही, हमर घर बड़ा है घरे पर। गे स्याह हो तऽ की भऽ गेलै? आँय तोहर स्याह हमरा थोड़बे पहचानतौ, हम तऽ भिखमंगा के भेष में छियौ। हम आबै छियौ तोरा से मिलै लए, एना कर न तू या ना हमरा लै लए, हम गाछी में छियौ। हाँ बन्हा पर, गाछी वाला बन्हा पर। रे हम घर से बाहर केना तोरा से मिलै लए आबियौ? तू एना कर, 3 बाटिया रोड पकड़ ले आ सीधे अबही ने तो गली मिलतौ, ओहि गली दऽ के तू चलि अबिहे। आँय हमरा गेट लग ब्लू रंग के पर्दा टांगल हेतै, उएह घर हमर छै। हाँ। अच्छा अच्छा ठीक छौ, हम आबै छियौ उएह गली पकड़ के। हाँ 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 राखै छियौ, राख। दोस्त। हाँ। दोस्त पता चलि गेलौ। पता चलि गेलौ? हाँ, आब कोन गली में रहै सेहो पता चलि गेलै। सब एरिया कहि देलकौ? सबटा एरिया कहि देलकौ। चल चल, हाँ चल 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 जल्दी चल, भेंट कऽ लै छी अपना जान से। गै दाइ, गै दाइ, आइ हमरा से चूना लाल मिलै लए आबै छै, लेकिन हम केना कऽ मिलबै? हमर घरवला छै घरे पर। एना नहि, एना नहि हेतै मिलल, कुछ आइडिया लगबै छियै। हाँ कोनो बहाना लगा कऽ अगर हम घरसँ कहै छियै बाहर जाउ, आ तब हम चूना लाल से भरि मोर मिल लेबै। यै गै माय, गै माय, यै सुनै छियै? देखी ने यै, गै मैया गै। बाप रे बाप। गै दाइ, गै दाइ। निंदो के हरमाद कऽ दै है का? यौ बड़ा माथा दुखाइ है यौ। एक माथा दुखाइ तऽ हम की करियौ एहिमे? यौ गर्मी से परेशान छी, एक माथा बड़ा दुखाइ रे मैया, लगा माथा हमर फाटि जायत। हमरा जल्दी जाउ दोकान पर आ बनफूल तोड़ आनि दिअ, जाउ जाउ। बुझक बुझक। गै दैया। कहाँ गेल छली के बोझा उठावे ला गहूम के? यौ नहीं यौ, यौ गर्मी हमरा लागि गेल, जल्दी जाउ ने। ठीक है, आबै छौ हम। गै मैया, गै दाइ, गै दाइ, यौ फाटि गेलै माथा बुझाइयो। कते नीक से सुतल छली का, आइ आ जगा देलक। की कहै छी, परेशान कऽ दे है मौगी, हमरा परेशान कऽ दै है का। दू दू गेलै मर्दावा गेल। गेलै। हमरा गर्लफ्रेंड के से गेलै घर से, आ मिले में मजा एते, खूब मजा आबि। आय दोस्त रे, कहलियो की हाँ। तू यहाँ गेट पर पहरदारी कर, बुझले? हम कनी गर्लफ्रेंड से मिलने आबै छियो। दोस्त, हमरो मिला देने दोस्त। नहीं दोस्त, तू बादमे मिलली है, पहिले हमरा मिले दे भरि मन, किया तऽ पहिली बार मिल रहल छियो। जहिया से ई शादी कऽ के एलहुँ सासुर, तहिया से पहिले बार मिल रहल छियो, मन बेचैन भेल हो। ठीक छै। जो तेरा ये आबि गेलियै अहाँ? गे चुप गे, गे धोचिया निमझानी, आय तू की बुझै छी? की भेल अहाँके? बस ऊपरमे। तोरा की जाइ हौ कन, तू तऽ केहन सुन्दर स्या के जरे अपना पिया के घर में छै, आँय? आ जे होइया से हमरा होइया। यौ, भले हम अपना सैह के घर में छी, लेकिन दिल मन सब चीज अहीं पर लागल रहैया। हाँ हाँ, हमरा पर ठंडा लागल हो। बैसू ने ऊपर में। हे, जब ये जहाँ फोन जे केली, कते दिन के बाद में जे अहाँके आवाज सुनलहुँ तऽ छाती धक धक करै छल। कहलियै, हे भगवान, हमर चूना लाल कते दिन के बाद में हमरा याद केलक। खुशी से तऽ मोने की करू नहि करू, मर्दबा के भगा देलियै कथी बहाने, बुझै छियै? अरे, तोरा एगो बात कहियौ? कथी? देखी, तू जे चलि एलही सासुर, हमरा एको रत्ती मन नहि लागैया अपना गाँवमे गे। उएह दिन याद आबैत रहैया हर हमेशा। स्कूलमे केहन सुन्दर दुनू गोटा रहै छलियै, आँय? तऽ तोरा केहन मोन होय कथी, हम भूलि गेलियै? तेहने तोरा याद हो ने, तेहने हमरो याद है। कते नीक स्कूलमे पढ़ै लए जाइ छलियै दुनू आदमी, लेकिन पढ़ै नहि छलियै, स्कूलके पीछेमे जाके बात करै छलियै, हँसी मजाक। कते नीक याद अबै हो चूना लाल, तऽ की चुप कहियौ। धोचिया, नहीं तो प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तुम किसी और से मिलने के बहाने आजा। हम केकरो बहाना से नहीं एलियो, हम भीख पागल। मांगा के बहाना से एलियो। देखै छी, भीख मांगैत मांगैत एलियो हम तोरा से मिले ला। केहन धासा भाषा कऽ लेली, एना कर न, चल न घरमे। घर में? हाँ। तऽ चल ना घरे में। चल ना। बढ़िया से मिलब अपना, हाँ। गेल, चल। गे डार्लिंग। जा न। आई आई आई। जा। कते गद्दार निकलि गेल चुनालाल। आयल साथे अपने घर घुसि गेल, हमरा आबै के गेट पर छोड़ि देलक मच्छर मारै लए। घामे पसीने हम लहा रहल छी। माथा भुका दै है मौगी, हमरा माथा भुका दै है। बुझक ई के है आँय जे हमरा अंगना तरफ जे है घर तरफ हुलकी बुलकी मारि रहल हन? ए, ए सरवारे, सरवारे, आँय, ई कथी रे? ई कथी आउ आँय जे तू हुलकी बुलकी मारै छै आँय? भीख मंगा, भीख मांग दीजिए। भीख मांगा छी ते खड़ा होके मांगबही ना आँय? बियाह कहाँ देखे छियै भीख दिया? बियाह देखे छलै, कोई छै कि नहि छै? वाह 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 वाह। मारबो की चोटा कर सीधे। हाँ हाँ, सरबा कहीं के, बुझक त आइ मुंह पर खड़ा होकर एना का हुलकी मार छै, एना कऽ कऽ चरसिया फाड़ि देबा। ये कहाँ गेल ये? देखियो देखियो, आइ अखने कहलकै जे तेल लेना आउ खरीद कऽ, आ कहाँ अंगना में से घसक गेलै का? केहन चिकन छाड़ा छेला, भरि गाँव में चंगा गे, आ तोरा चक्कर में छौरी बना लो भीख मंगा गे। आ घर हमर बाथो भेल जिला दारा भंगा गे, आ तोरा चक्कर में छौरी बना लो भीख मंगा गे। सब तोरा कारण होय हो। अरे भीख आइ जे तू हमरा से बियाह कऽ लेने रहिते तऽ एना नहि हमर दशा रहिते। भीख मंगुआ जे बनि गेली तऽ हमरा से तऽ मुलाकात तोरा भऽ गेलौ ने? हाँ, से तऽ भऽ गेल। की कहै छै? कथी भेलौ? नींद नहि आबैत रहैया हमरा। तऽ नींद नहि आबैत रहै छौ? नहि। रे, की कहियौ, हाँ। हमरो ने तोरा बिना मन लगैत रहैया। तऽ एना कर न। हाँ। ऐसे के छोड़ि के चलबै हमरा साथे आँय, दिल्ली में हमर मौसा रहै। दिल्ली में? हाँ, ओते हम मौसा के कहबै, एगो क्वार्टर दिया देतै, आ उएह क्वार्टर में रहितौ, दुनू गोरा नीक रहतै। कहाँ गेलै ये? ई के बाजलू गे? आँय? रे। आँय? रे, लगे हमर घर वाला चलि एलै रे। तोर से चलि एलौ? हँ रौ। बुझी हमरा मार बाइ। रे। ये कहाँ गेलै ये? केता नुके लेबे केम्हर गे? तोर में के पकड़ के लाग। लगे हमरा मारि देतौ। घुस घुस, तर घुस, बचिया ने कुछो। बुझक बुझाय घर में सुतल है। तोरी बहिन आँय, कहाँ अहाँ से बगान चलि में एलै खोजि हरा रहलियै। संग आँय। एना करै छियै, अंठा पंठा के सुति रहै छियै। एकरा तऽ हम कहने छलियै से माथा दुखाया, कहते माथा दुखाय तऽ सुति रहलै। हँ, इएह एरिया सही। बुझाय घर में सुतल है, घर में। आ, या देख, आँय, की कहै छली जे घर में सुतल होतै? हम ओतै सुति रहै छी का, कियाकि तखनी खूना ठीक से नहीं सुतने रही। हे हलिया हलिया तेल लिया। चलि एलियै? हाँ। यौ, लेकिन अहाँ कोन छलै बन फूल तेल लबेला, तऽ ई तेल केला लऽ लिअ अहाँ? बन फूल के तेल जे दोकान में सठल छलै, ते दुआरे जे है, सरसों आमला तेल देलकै। अच्छा। हाँ। कोइ बात नहि, लऽ लेबै इएह तेल। सुत दिया हमरा, तखनी खूना नींद हमरा नहि पूरा भेल रहा का, बुझलियै? आर अखन तऽ आबैके जरूरी छलै? आँय, कनी काल आओर रहितै से नहि, बाहरमे हम अपन काम कऽ लेतहुँ, चलि जैतहुँ। आ से देखा, दुनू सैं बहु सुति रहलै चौकी पर आ सार घरो सटा देलकै। आँय, बिलैया ठोकि देने ही। आब निकलबै तऽ निकलबै केना? सार फँसि गेलहुँ। बुझ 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 गए गे मौकी गे, दिनों में सपना तू देखै छै? आय। सपना देखै छलै कथी से पता है अहाँके? आय। अहाँ गधा पर बैसल छियै। हाँ। आ गधा अहाँके खुमे दौड़बै, खुमे दौड़बै, खुमे दौड़बै, आ दौड़ते दौड़ते अहाँके गिरा देलै या। बाप रे बाप, बुझियौ बुझियौ। जान बचल, जान बचल। कोन कोन लीला तू कऽ रहल छ गे? आय आय का दिया, आय का दिया पतरिया कहीं के, सपना देखै है सपना। ठीक से सुन, हमार नींद पूरा नहीं भेलन का, कल का जगरना है। अगे बाप रे, ये कथी होय तोरा बेर बेर? आय। यौ, हम जहाँ सुतै छियै ने तऽ हम सपनेमे चलि जाइ छियै। बुझ बुझ। जब भी सुतै छियै तभी। लोक राति में सपना देखे, तू दिने में सपना देख रहल छै। हाँ, सपनामे हँसी लगा बड्ड। सुख चैन सुत, सुत सुख चैन से। जाक, हम चाहै छी कि उठि के छोड़िएतै। हाँ, हमरा से कनि बाहरमे गप सड़का करत आ से देखा, ओते के ओते पड़ल रहि जाइ। माथा तू हमरा सनका देबे का, माथा सनका देबे। अरे बाप, बाप रे बाप, उठ, हाँ, पट, कौन? की भेल? सपना दा कुछ, बाम जाके देख जा। नहि, हम एहि जे सुतबै। ना तू सुतबे ना हमरा सुते देबे का, निकल बाहर जा, बाहर में चौकी तो सुतिया तू। नहि, हम एहि जे सुतबै। जा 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 जा। अरे साला। भाग जा, भाग। बुझाक जानू के भगा देलकै। माथा पत्थी के नहीं। मर्दाबा की करतै घरमे? गे दाइ, गे दाइ, चूना लाल घरेमे रहि गेलै, न जाने की करतै मर्दबा एकरा साथ, हमरा तऽ डर होइ है। गे दाइ, गे दाइ, केना रहि गेलै घरमे? बाबू, मार, पकड़ लेलकै, पकड़ लेलकै। ये गेट खोलू ने, गेट खोलू ने। देख लेलकै, देख लेलकै। ये गेट खोलू ने। कहै छलियै परिवार के, नहि आउ मिलेला, नहि आउ मिलेला। नहि। मार देलकै, मार। बाबू। ये छोड़ दियौ ने, ये। बाबू। ये छोड़ दियौ ने एकरा। नहि नहि। ये छारे शर्मा तू आय आय। कते खून बहै छै ये, केना मारि देलै एकरा ये? यार मौगी तो एक तरह फाड़ बहुत तोरे। आय, ई कोन छा घुसल घर में गया? आउ क्या ना। ठोका क्या होगी? आ, छोड़ दे, छोड़ दे, मरि जेतै, मरि जेतै, छोड़ दे। ना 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 भैया भैया ना। ये छोड़ दे, मरि जेतै। मार कता चला तू? आ क्या छा तू? बात तू बात। छोड़ दियो ना मर जेतै छोड़ दियो ना तोरा मुंह हम फुला देबो तोरे मर जेतै देखी तो केकरा घर में तो घुसिया लगे क्या हवी अपने आप से ढुक गेल अपने आप से हैं? अपने आप से गे भाई साहब, भाई साहब, गोर लगता है। आज तारीख के बाद हम नहीं घुसेंगे। नहीं। गोर लगता है, बाबू। गोर लगता है, हैं? चरसा तो हम फाड़ देंगे, दीदी, चरसा फाड़ देंगे हम। आय दीदी, अरे बाप दीदी, तोहरा अथी छियौ ने तऽ दीदी दीदी केला करै छियै नहीं, आय कोई नहीं था। इटा ठीक हाथ में एगो छड़ा यार हुलकी मार छा बुझा वो एकरे दोस्त छले का एकरे दोस्त छले। देखो, देखो, बात सर से बात के छा तू देखियो, हम आयल चलो अपना गर्लफ्रेंड से मिले ले। हाँ, गर्लफ्रेंड? हाँ। अरे बाप, लेकिन- यानी हमरा बहू के नैहर के यार। हम्म? लेकिन आपने आपने हाँ? बाबू ने मरिया किया। की सुन रही हो? जल्दी बात सही बात है छेलै गे लेकिन ऐसे नहीं हेतै। बाप रे बाप, सही बात है पूछियो, भाई साहब। आय हाँ। आय तक अपना बहू के हम जैसा थी सवित्री बुझलिए आ से देखियो आय 2 नंबर के निकाले, 2 नंबर के। बाप रे बाप, आय भाई आय साहब, भाई साहब। तोरा घर वाला निकल लगे। हां देखियो जे भतरवा के तू बजा लेलही। आय नहीं, कनी कनी नीक लगै छै, कनिए कनिए। बाप रे ला ला चैना सब दे के फाड़। नहीं नहीं, नहीं नहीं भैया। चैना सब फाड़ ले। नहीं, आय पूरा नीक लगै छै, पूरे पूरे पूरा नीक लगै छै। आज के बाद एहन गलती नहीं ना होता। नहीं, आय? ऐसे नहीं हेतै, नहीं नहीं। घर में हमरा घर में ये ला हां तो हमर घर वाली बंद करो। आय तोरे चुप। ना भाई, तो थाना देबो हम थाना। नहीं, थाना में एहन तो कोनो आएगा बात तो नहीं हेतै। करा आप नहीं बात हेतै एहन कोनो। अब ऐसे हमर ई दीदी लगतै। दीदी, दीदी, गोर लगै छियै। रे रे ई तू की कर रहल छे? जीजा, गोर लगै छियै, गोर लगै छियै। हाँ तो यह रिश्ता तू बना कर रखा ऐसे हाँ। है ना? हाँ। आ दोसर रिश्ता पर जखने दिमाग लगे भी तो देखली फट्ठा है ना? नहीं नहीं, रक्षाबंधन में अबै आ राखी बना के चलि। हाँ चल। निकाल बाहर, निकाल। अरे बाप और रे यहाँ के बाप। जिया रे। जा सर। हाँ। ओ ई की भेलो? अरे सरवा, तोरा हमरा तहर दाढ़ी हमरा हमरा अपने मारने चला दादा बगेला। तोरा हगा हगा भरा दे। हाँ, अपने मार लगना। यानी कि हमरा से पहले तोरे मार लागल छला। हमरे पहले मारने छले। तोरा तो हगा हगा भरल के तो तू गाता गेल छली। हम तो भागि गेल छलिए। हमरा घर में बंद क के आगा आगा भरेलक। की कहै छै दोस्त, एहन गलती आब नहीं करबो, नहीं करबो एहन गलती। आ प्यार मोहब्बत के चक्कर में रहबो तो कखनो भिखमंगा बनि के रह जा। चल दोस्त चल, आइ के तारीख के बाद नहीं आयब। अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू, की देखै छियै? आँय देखलियै अपना लवर के, लवर से मिलै लए देखलियै भिखमंगा बनि के आयल छलहुँ, लेकिन ओकर सएह घर बंद कऽ के तेहन मारि मारलक, भोकना बिलार मुँह कान बना देलक, भोकना बिलार बना देलक। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी एहन गलती नहि करब। प्यार मोहब्बत करब तऽ सोचि समझ के करब, देखब दुनू पलड़ा एक है तकर बादे प्यार मोहब्बत करब। आ एगो पलड़ा हाई भऽ जेतै आ एगो पलड़ा लो भऽ जेतै तऽ ओ प्यार कखनो सक्सेस नहि हैत। एनाहिते करत अहूँके साथ जेनाकि हमरा साथे भेलै हन। एहन गलती नहि करब। चल दोस्त।